विकास अवरुद्ध करैमे जे व्यक्ति एखन ठाढ़ छथि, उम्मीदवार छथि, ओ विकासके अवरुद्ध करैमे अहम भूमिका हुनकर रहै छनि। हमरासँ पूर्व सेहो एतऽ मुखिया छलखिन, हुनको सङ्गे इएह बात भेलै। आखिर अहाँके किछु ने किछु ग्रामो भावनाके ममत्व रहबाक चाही आदमीके। पहिले अहाँ इंसान छियै तहन ने केओ उम्मीदवार छियै। इंसानियत तऽ देखबियौ। अहाँ किनको वयोवृद्धसँ पूछि सकै छी, रमौली पंचायतके अन्दरमे, रमौली गाँवके अन्दरमे, बेलौन गाँवके अन्दरमे जे हम कहियो किनको अनुभव नहि हुअ देलियै जे हम किशनपुरके छी। ई तऽ भावना हेबाक चाही ने, ई सेवा भावना छी, बदला भावना नहि छी। अहाँ बदलाके भाव नहि राखियौ। जनता वोटिंग करै छथिन, ओ वोटसँ किनको जितबै छथिन, बाँकी आदमी हारै छै, तऽ ओकरा स्वीकार करियौ। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखंड अंतर्गत रमौली पंचायतमे छी। हमरा सबके संग पूर्व मुखिया जी छथि, श्री उगन झा जी। नॉमिनेशन दिना, नामांकन दिना बातचीत भेले छल हन जे मानि लिअ किया उपचुनावके ओ परिस्थिति आयल रहै, लेकिन ओ सबटा चीज अहाँके देखा चुकल छी। आइ हमसब बात करब जे चूँकि आइ प्रचार प्रसारके अन्तिम दिन छियै, तऽ आगामी जे ई 15 14 15 महीनाके समय छै, एहि समयमे की केना काजके नीति छै, रणनीति छै, विचार छै, एहि सबटा चीज परमे स्वागत यऽ। बहुत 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 धन्यवाद अहाँके एखन के लेल। एखन चूँकि मुखिया जी अहाँ छलियै हँ, तऽ सवाल तऽ अहाँ सङ्गे हेतै। पूरा क्षेत्रमे एखन जा रहल छियै, 3 साल एखन तक मुखियो अहाँ छलियै यऽ, की केना ओहिठमासँ सबसँ बेसी समस्या सामने एलैए? देखियौ, समस्या तऽ पंचायतके अन्तर्गत रहै छै, एहन बात नहि छै। समस्या छै किछु, आओर हमर जे जनता मालिक छथि हुनका हमरा प्रति बहुत सुन्दर भावना छनि, बहुत सुन्दर हमरा ओसभ आशीर्वाद दै छथि। बहुत पहिलैयो आशीर्वाद देलथि, पूर्वमे हम जितलहुँ। एहि बेरका जे प्रक्रिया चललै एहि उपचुनावके, एहिसँ सारा जनता वाकिफ छथि आओर हुनका सबके बहुत अफसोस छनि एहि बातके जे हमरा पंचायतके अन्दरमे ई उपचुनाव भेल हँ। ई कोनो एक आदमीके चुनाव नहि छियै आओर किनको एक आदमीके व्यक्तिगत ई पंचायत नहि छियै। पंचायत मतलब सारा जनताके छियै, आओर एक आदमी केओ एहि तरहक बीड़ा पान उठा कऽ एहि पंचायतके तौहनी केलथि हँ, हुनको पर जनताके बहुत आक्रोश छै। ओ आक्रोश अहाँके वोटमे तब्दील हेतै। आओर हमरा ओसभ पुनः आशीर्वाद दऽ कऽ कहलथि हँ जे अहाँके विजयश्री दियाएब, अहाँ बहुत सुन्दर काज करै छलहुँ हँ, बहुत तरहक काज केलहुँ, बहुत किछु काज बाँकी यऽ। एहि सबसँ हमरा सन्तुष्ट केलथि हँ जनता। किशनपुर, बेलौन, रमौली तीनू गामक जनताके हमरा प्रति बहुत भावना नीक छनि, आओर हम हुनका सबके कहलियनि हँ, सब बातसँ रूबरू केलहुँ हँ, आओर ओ सब कहलथि जे नहि, अहाँ पुनः जीत कऽ आउ आओर जे विकास बाँकी छै ओ विकासके फेरसँ अहाँ ओकरा पूर्ण करू। जेना हमरा मोनमे छलए जे छठियाही पोखरि छै रमौलीमे, बहुत गाँव ग्रामीण सब सहयोग करै छथिन जमीन मामलामे, तऽ कहलथि जे एहिमे पार्क बनाउ। ओ हम तैयारी केने रही, ओ नहि भऽ सकलै। ओ पार्क बनतै, सुन्दर सन पार्क ओतऽ बनतै। जल जमावके किछु समस्या छै, ओहो समस्या दूर हेतै। आ किछु जे एहन भीषण गर्मीमे पेयजलके अभाव भेलै हँ जगह जगह, बहुत जगह जल नलके पाइप नहि गेल छै, बहुत जगह चापाकल फेल कऽ गेल छै, बहुत जगह बोरिंगो आब फेल कऽ रहल छै, तऽ एहि सबके काज करैमे हम पूर्ण रूपसँ ध्यान देने छियै। अगर मौका लगलै तऽ हम एहि सब चीजके दुरुस्त कऽ देबै, ताकि कोनो जनताके कोनो तरहक एतऽ दिक्कत नहि होइ। शिक्षण संस्थान सब हमरा पंचायतमे बहुत बढ़िआँ यऽ, कोनो दिक्कत नहि यऽ। पंचायत भवनपर आर टी पी एस हम बैसै छलहुँ, डेली खुजै छलै हँ, ओतऽ काज होइ छलै लोकके, हजारोके संख्यामे ओतऽ पेंशन पास भेल छै, हमर ओहिपर सिग्नेचर छै। आ केओ कहै छथि जे आर टी पी एस नहि खुलै छलै, ई गलत कहै छथि। R T P S daily खुलै छलै आओर डेली ओतुका जनताके ओहिठाम काज होइ छलै। जन्म मृत्यु पंचायत भवन पर नहि बनै छलै, जाहि कारण बहुत आदमीके हम अपना थ्रूसँ बेनीपुरसँ बनाकऽ आनि दै छलै, नहि कि हुनका जाय पड़ै छलै। आ केओ गेनहार छथि तऽ अपन जाइ छलखिन, बनबै छलखिन, जे सिस्टम छै। चूँकि जामे तक आर टी पी एस मे लॉगिन नहि देतै ब्लॉकसँ, तामे एतऽ बनि नहि सकै छै, तऽ जतऽ जे सिस्टम छै ओतऽ जाइए पड़ै छै, जाइए पड़तै। पुनः ओहिपर विचार चलि रहल छै सरकारके, आर टी पी एस पर लॉगिन देतै तऽ R T P S counter panchayat भवन पर ई बनतै जन्म मृत्यु। एकटा एकटा चीज हमरा सबके बड़ी नीक देखल गेल हन। एखन हमसब जाहि जगह पर मे बैसल छी, ई अहाँके यात्री सबके लेल बैसैके लेल बड़ी नीक स्थान बनल छै। हालाँकि विभिन्न सब पंचायतमे ई सब चीज नहि देखैके लेल भेटैए। किछुए पंचायत एहन छै जाहिठमा ई सब चीज हमरा देखैके लेल भेटल हन, जाहिठमा एकटा ई इहो छै आ अहीं बनेने छियै यात्री सेट। एकर की केना प्लानिंग छलैए? देखियौ, यात्री सेट हर तीनू गाँवमे एक गो पास छलै हँ, ई हम लगेलहुँ। विकासके काज हम रमौलिएसँ शुरू केलियै। जे बात छै, पंचायत रमौली छै, ओहिमे सबसँ पैघ रेवेन्यू विलेज अहाँके रमौली छै, तऽ ओतहिसँ हम विकास शुरू केलियै ताकि आबादीके हिसाबसँ विकास होइ। ओतऽ बहुत सारा नाला बनेलियै, सड़क बनेलियै। तकर बाद अहाँके बेलौन एलियै, बेलौनमे अहाँके नाला सहित रोड सेहो बनलै, घाट सेहो बनलै पोखरिमे। ओकर बाद हम किशनपुर प्रवेश केलियै, जतऽ पहिल काज इएह भेलै, यात्री शेड लगेलियै, एगो घाट बनलै। तकर बाद तऽ हमरा अहाँके अथी भऽ गेल। नहि तऽ फेर एखन जेना अवरुद्ध भऽ गेलै। आओर एगो बात हम अहाँ कहै छी, देखियौ, विकास अवरुद्ध करैमे जे व्यक्ति एखन ठाढ़ छथि, उम्मीदवार छथि, ओ विकासके अवरुद्ध करैमे अहम भूमिका हुनकर रहै छनि। हमरासँ पूर्व सेहो एतऽ मुखिया छलखिन, हुनको सङ्गे इएह बात भेलै। आखिर अहाँके किछु ने किछु ग्रामो भावनाके ममत्व रहबाक चाही आदमीके। पहिले अहाँ इंसान छियै तहन ने केओ उम्मीदवार छियै। सही बात छै। इंसानियत तऽ देखबियौ। इंसानियत नहि देखेबै तऽ अहाँ उम्मीदवारी की देखेबै? अहाँ की मानि लिअ पंचायतके विकास करबै? देखियौ, चुनाव के समय में एहिना आरोप प्रत्यारोप आरोप होइत रहै प्रत्यारोप छै। सार्थक हेबाक चाही। हम किछु किनको पर कहि देबै, ई तऽ ठीक बात नहि होइ छै। चूँकि सब तऽ छियै एके पंचायतके, किशनपुर भेलै, बेलौन भेलै, रमौली भेलै। जखने हम एक पंचायतके छियै तऽ हम एक गाँव भेलियै। पहिले ग्राम भावना हेबाक चाही जे हमर पूरा रमौली पंचायत हमर गाँव छी, नहि कि हम किशनपुर रहै छियै तऽ हम कहब हम किशनपुर रहै छी, हमर पंचायत किशनपुर छियै। ई नहि छै ठीक बात। मुखिया पूरा हम ग्रामवासी जहन के अहाँके पंचायतके अन्दरमे छियै तऽ हमर पूरा रमौली पंचायतमे जे कोनो रिवेन्यू विलेज छै ओ हमर गाँव भेलै। हम ई थोड़े कहै छी हम किशनपुरके छियै, हम रमौली पंचायतके मुखिया बनलियै। ओहि हिसाबसँ हम ओहि दृष्टिसँ हम देखै छियै पूरा पंचायतके। अहाँ किनको वयोवृद्धसँ पूछि सकै छी, रमौली पंचायतके अन्दरमे, रमौली गाँवके अन्दरमे, बेलौन गाँवके अन्दरमे जे हम कहियो किनको अनुभव नहि हुअ देलियै जे हम किशनपुरके छी। चूँकि हम ड्यूटी दै छलियै पंचायत भवनपर, किनको कोनो काज हुए, किनको कोनो हमरासँ हस्ताक्षरके जरूरी हुए, अहाँ अपना पंचायत भवन पर आउ, हमरासँ मिलू, अहाँके हम काज कऽ दै छी। नहि, अगर हम ओतऽ उपस्थित नहि छी, अहाँ हमरा फोन करू, हम रमौली जाकऽ हस्ताक्षर कऽ देब, अहाँके कतहु जेबाक नहि काज यऽ। ई तऽ भावना हेबाक चाही ने। ई सेवा भावना छी, बदला भावना नहि छी। अहाँ बदलाके भाव नहि राखियौ। जनता वोटिंग करै छथिन, ओ वोटसँ किनको जितबै छथिन, बाँकी आदमी हारै छै, तऽ ओकरा स्वीकार करियौ। हार जीत तऽ लगले रहै छै। उम्मीदवार अगर हार जीतके इशू बनेतै तऽ तहन तऽ हुनका अन्दरमे ई क्षमता नहि छै जे अहाँ उम्मीदवार बनू। हार जीत स्वीकार करियौ। बहुत आदमी ठाढ़ होइ छथिन आ सबके चेहरा पर हारे देखैत रहै छै। जीत तऽ एक मिनटमे होइ छै। जहन गिनती समाप्त होइ छै आओर घोषणा होइ छै, ओहि कालमे जहन कानमे आवाज जाइ छै तखने टा अनुभव होइ छै जे के जीतलखिन, के हारलखिन। तकर बाद ओहि हारके स्वीकार कऽ कऽ आदमीके फेर बदलाव कऽ कऽ अपना जनताके सेवामे लागि जेबाक चाही, अपना जनता सङ्गे मिलजुलि कऽ रहबाक चाही, अपना जनताके देवतुल्य मानबाक चाही। आओर जिनकामे ई गुण नहि छै ओ अपन उम्मीदवारी राखै छथिन, तऽ हमरा बुझने ई उचित कतहुसँ नहि छै। अहाँ ग्राम भावना राखू, अहाँ लोक भावना राखू, अहाँ पंचायत भावना राखू, तखन अहाँ उम्मीदवारी राखू। उम्मीदवार ओनाही थोड़े होइ छै। लोकके अगर चाहत हेतै, लोकके भावना हेतै, तखन ओहि उम्मीदवारके जीतमे तब्दील होइ छै। तखन ई सौभाग्य भेटै छै जे अहाँ एतेक पैघ पंचायतके अहाँ एगो पदपर मुखिया बनलहुँ, अहाँ एतेक आदमीके लऽ कऽ चलबै, एतेक आदमीके प्रेम अहाँके सङ्गे यऽ, एतेक आशीर्वाद अहाँके सङ्गे यऽ, तऽ ओ अहाँके हुनका सङ्गे केना अहाँ रहबै, केना हुनकर आदर भाव करबै, ताकि अहाँके सबके मोनमे बनल रहबै जे नहि, अमुक आदमी जनता सेवा, जनता भावना हुनका मोनमे छै, ई एहि पदके जोकर आदमी ठीक छथि। किछु सवाल हम लऽ लै छी। चूँकि आम पब्लिक सबसँ जहन हमसब बातचीत केलहुँ यऽ तऽ 3-4 टा सवाल हमरा सबके सामने सबसँ अधिक आयल हन जे एकटा पुस्तकालय बनल छै, जे पुस्तकालय हमेशा बन्द रहै छै। अहाँके ई किशनपुरमे सेहो एकटा सड़क छै जाहिपरमे जल जमाव अधिकतम समय रहै छै। तऽ एहि सब चीजके जेना जल जमाव खतम भऽ जेतै तऽ आदमीके समस्या खतम हेतै। अगर नल जल सुचारू रूपसँ चालू भऽ जाय तऽ पेयजलके समस्या खतम भऽ जेतै। पढ़ाइ लिखाइके जँ बात करी हमसब तऽ अगर पुस्तकालय कंटिन्यू चालू रहलै तऽ जे गरीब बच्चा सब छथि सेहो एहिठमा आबि कऽ पढ़ि सकै छथि, जे जे सब गोटा पूरा पंचायतके या अगलो बगलके आदमी जँ आबि सकै छथि तऽ एहिठमा पढ़ि सकै छथि। तऽ ई ई सवाल सब जे छै उठै छै, तऽ एकरा कई प्रकारसँ देखै छी? देखियौ, जहाँ तक लाइब्रेरीके बात छै, पुस्तकालय हमरा रीजनमे खुजल छै। ओतऽ बहुत सुन्दर पुस्तकालय छै, जे ग्रामीण सबके उपस्थितिमे ओकर उद्घाटन भेल रहै। ऑनलाइन उद्घाटनके प्रोग्राम रहै नीतीश कुमार जीके, माननीय मुख्यमंत्री जीके, जे कोनो कारणसँ नहि एलखिन, तऽ ओकर ओपनिंग भऽ गेलै, उद्घाटन भऽ गेलै। ग्रामीण सब देखलखिन। सबसँ आग्रह केलियनि, तीनू इसकुलके बच्चासँ आग्रह केलियै, हुनकर किछु शिक्षको छलखिन, जिनका सबके कहलियै एतऽ बहुत सारा पुस्तक यऽ, जहाँ तक कि नीचाँ अहाँके जनरल नॉलेजसँ लऽ कऽ UPSC, BPSC तकके किताब ओहिमे पूरा सजल छै। हँ, पूरा टेबुल बढ़िआँ, कुर्सी सुन्दर, साफ सुथरा पुस्तकालय, पंखा लागल, मतलब हर चीजसँ सुसज्जित पुस्तकालय छै। आब पढ़थिन तऽ जाकऽ बच्चे। हुनका गार्जियनो कहलियनि, किछु टीचिंग करै छथिन प्राइवेट, हुनको कहलियनि। ओ बच्चा सबके लऽ जाकऽ पढ़ितो छलखिन। जिनका जिज्ञासा रहतै वएह तऽ पढ़थिन। हुनके गाममे तऽ ओ चीज छै। आब अहाँ कहबै कि पंचायत भवन छैहे नहि, तऽ ई एकर तऽ हमरा जवाब नहि यऽ। अहाँ देख रहल छियै जे रमौली पंचायतके अन्दरमे, रमौली गाँवके अन्दरमे पंचायत भवन बनल छै। ओहि पंचायत भवनके अन्दरमे पुस्तकालय बनल छै। अहाँ जेबै तऽ देखबै, तऽ पढ़बै तखन ने। जहाँ तक जल जमावके बात कहलियै, किशनपुरमे ई रोड अहाँके नव किशनपुर चौकसँ लऽ कऽ गोरैया बाबा स्थान तक जाइ छै, जे अहाँके ग्रामीण कार्य विभाग बेनीपुरके अन्दरमे छै। एकर सर्वे भऽ गेल छै, एकर टेंडर होइवला छै। टेंडर एक बेर भेलो रहै, कैंसिल भऽ गेलै कोनो कारणसँ। ओ पुनः टेंडर हेतै। 4 तारीख भेल हेतै, 4 तारीख या 5 तारीखके भेल हेतै टेंडर। एकर 15-20 दिन प्रक्रिया लागै छै। ओहिके बाद टेंडर ओपन हेतै आओर जे आदमी बनेथिन ओ रोड ओतऽ ऊँच हेतै, ओ जल जमावके समस्या समाप्त भऽ जेतै। चूँकि ग्रामीण कार्य विभागके छियै, तऽ हमसब ओकरा नहि बीचमे किछु कऽ सकै छी काज, नहि तऽ हम कऽ देने रहितियै, हमरा रीजनमे जल जमाव नहि रहितै। एक अन्तमे आब चाहब, चूँकि एहिबेर अगर अहाँके जनता मौका फेरसँ दै छै तऽ सर्वप्रथम कोन काजके जे छै से अहाँ प्रधानता देबै, पहिने करैके कोशिश करबै? देखियौ, आगू बरसात आबैवला छै। सबसँ पहिले हम जल निकासीके व्यवस्था करबै, जे कतहु भी पंचायतके अन्दर किछु जगह बेलौनोमे छै, जे दुनू रोड पास रहै, एगो बनलै, ओहो किछु अधूरा रहि गेलै आ एगो बाँकी छै, जतऽ जल जमाव रहै छै, ओकरा करबै पहिले। आ तब जतऽ जतऽ जल जमाव रहतै, ओकर सबसँ पहिले निकासीके काज हम करब। चूँकि आगू बरसात छै, अगर मौका भेटल, भगवानक कृपा भेलै, लोकक आशीर्वाद भेटतै, तऽ जल जमावके समस्या हम 3 महीनाके अन्दरमे निपटि लेबै। 3 महीनाके अन्दरमे जल जमावके समस्या हल। जे अहाँके ग्रामीण या जे मतदाता एहि वीडियोके माध्यमसँ अहाँके देख रहल छथि, अहाँके विचार सुनि रहल छथि, अन्तमे हुनका की कहऽ चाहबनि, की संदेश देबऽ चाहबनि? हुनका इएह संदेश दिअ चाहबनि, जेना ही पछिला बेर हमरा सब गोटे आशीर्वाद देने छलथि, तहिना अहू बेर आशीर्वाद दौथ। हुनका प्रणाम करै छियनि, हुनका आग्रह करै छियनि जे नीक आदमीके पंचायतके अन्दरमे अपन सेवक चुनू, आशीर्वाद दियौ। अगर जीत हमरा होइए तऽ समस्याके समाधान हम निश्चित रूपसँ 110% करब। एहिके लेल हम प्रतिबद्ध छी। पुनः सब जनता जनार्दनके हम प्रणाम करै छियनि, आशीर्वाद लै छियनि। विभिन्न उम्मीदवार संगे हुनकर मोनके की केना बात छनि, आगामी काजके की केना ओ प्रणाली रखता, कोन काजके केना प्रधानता देथिन, की की समस्या हुनका सबके जनताके बीच जाइमे सामने अयलनि यऽ, हर एक चीज हमसब बातचीत केलहुँ यऽ। तऽ चाहब सब गोटेसँ जे सब गोटाके विचार सुनि ली आओर अपना इच्छासँ अहाँके जे उम्मीदवार बुझेतै जे नहि, ई उम्मीदवार हमरा गाँवके लेल, हमरा समाजके लेल, हमरा परिवारके लेल, हर एक चीजके लेल सतत तैयार रहै छथि, तैयार रहता, अहाँ हुनका हुनका वोट करी, हुनका जिता कऽ आनी। इएह आग्रह करब, एकदम निष्पक्ष भऽ कऽ जे छै से मतदान करी आओर निष्पक्ष भऽ कऽ अहाँ सवाल सेहो अपना उम्मीदवारसँ पूछी। जँ चूँकि बहुत रास काज सब आदमी कयलथि यऽ, तऽ यदि अगर ओ सब काज नहि करैए तऽ एक बेर सवाल अहाँ अपना मुखिया जी सङ्ग सेहो पुछबनि। आइयो पूछि रहल छियनि, जितलाके बादो अहाँ सब पुछबनि। तऽ चाहब वीडियोके सबगोटा अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।